हम वएह अहाँके कहऽ लए एलियै जे 52 बीघा वाला कागज है ने, ओ सिरहाना तर में रखने है छोटी बहू, पाई पाई जोड़ के। ठीक है, तू हमार काम देखी, मिलल रह ओकरा में, मन से मिलल रह मलकिन हमरा में। हाँ। तू हमर काम कर, 2 बीघा खेत तोहर कछने छिया, बस हम 50 बीघा के मलकिनी रह। अबिते मलकिनी हमरा 2 बीघा दऽ देबे टा करबा। ओते जाओ, सिरहाना तर में रखनी है ना। जी मलकिनी जी। जाओ। संपत्ति जकर है तकर, सत्य के कतौ भी जी। कोई नहीं, अखनते मौका में चौका जाओगे छोटी बहू भीख मांग। देखली दीदी, आगे रखो तो कोई बुढ़िया मर जा। माय कते सुंदर लगे है। डांस करी पार्टी अनमोल जोकर जका डांस करी 52 बीघा। हो 52 बीघा। My 52 बीघा हिली हो। आब देखो ना कथी हेतै बुढ़िया के। हाँ। हाँ। मम्मी जी पेपर भेटलै कि जाके स्वर्ग में भेटती पेपर? हमरा बुझाइया कथी पेपर भेट गेलै, ताहि दुआरे बुढ़िया खुशी से डांस करी है। ठीके कहै छियै दीदी, नाचू नाचू। नाचू नाचू माय, नाचू नाचू। माय, कथी भेल माय के यार? पता है डांस करो तो की ना। गई माय गई। मम्मी जी छिते छिकी चलि गेलियै, बुझाइ बुढ़िया मरि गेलै। आइ माय मरि गेलियै यै? ई बुढ़िया मरल नहीं है, नाटक करे है। रे एते आसानी से थोड़बे न मरतौ रे, 52 बीघा लऽ के ही मरतौ। गई माय गई, कथी भेलो उठना? गे माय गे। चले न होय है। प्राण छूट ही बुझाई। हाँ। बुझाई बुढ़िया आब एहि दुनिया में नहीं रहे वाला है। अरे हमरा कहाँ विश्वास होई हो? गई माय गई उठना। गे माय गे, ओते घिसनी कटै छी, मर जाब से नहीं होत। मम्मी मर जाओ ना। वना केना बजै छी? ए भगवान, हमारा माय के निक से प्राण छोड़ा दो। घर लग। तोरा 100 किलो लड़ू चढ़ेबा। नीके से चलि जाथुन नर्क में। गे माय के उठै ह। 52 बीघा के नशा है, केना एते जल्दी मरतै? बुझाइ आब मरि गेलै। गेलै बुढ़िया। उठी उठी हो। गेलै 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 गेलो गेलो गेलो। साफे भऽ के बुढ़िया मरि गेलै। आब बढ़िया जा। आँख तो चिलमिलेते है। हाँ। प्राण छुटी भैया। आँख छुटी है, बुझाइ आँखे दुनू प्राण निकलतै। मुँह में प्राण छुटतै, देख छुआ प्राण निकलै है। निकले जल्दी से, प्राणों कहाँ छुटी है? मोरा के विचार नहीं है बुढ़िया के बुझाइ। ए आवाज नहीं निकली हो, बुढ़िया के आवाज चल गेलो। की बौकी भ गेला। ठीक है राती काई काई तनी करती। बुझाइ मरला के बाद बदला लेती कि कथी भूत बनि कऽ। कथी बेइज्जत कर क्या? हैं? डन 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 करियो। आई बारी गेल। My God, कथी भेलो my God? My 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 God. बुझाइ गैस बनि गेल, हवा निकले है बुढ़िया के मुँह ने से। गई हैं? कैला गे गे बता भ गेलो गे। वना केना तू सब बाजै छ? हाँ। जे बात सही से बात ने। बुढ़िया के करनी के फल भेटलै, से नहीं गेलो। जो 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 मकाई के पछाड़ी पछाड़ी। कनिया। प्रेम के असर लगलै आ बुढ़िया पागल भ भगल की। हां नहीं देखली भैया रुदल नहीं तो चले चले। आ बुझाई कथी है अरहर दल के पार्टी अपने घर में खोलब। हम त कहै छी जे भेलै से ठीक है भेलै। हां क्या एकटा खुशी के बात एते भेला के बादो ना बुढ़िया अपना सबके नहीं देखत चाहे छलो की आब ई आगुओ में रहते त अपना सब प्यार करब केला की बजबे नहीं कर देऊ। आब काम त भेल आब त गेलै बुढ़िया। हम कनिया कनिया आई पार्टी चाहिए हमरा सबके। भैया अहाँ चिंता नहीं करू हमरे तरफ से पार्टी रहती। चलू खसी के मांस होक चाहिए आई। बाते छोड़ दे 4 किलो मंगबै छी हम। ओके चल भाई ये चलो बाजार पर से जाके लाइव लेबै। हो चल ए कर किया। अच्छा खुश रहू खुश रहू। केना चलै है काम काज? ए बड नीक बड नीक। नहीं नहीं अत्ता के चिंता नहीं करू अहाँ बौआ, हम जब तक छी तब तक अत्ता के काम के कोनो टेंशन नहीं। 4टा कमदार रखने छियै बुझलियै, गाय फार्म भैंसी फार्म मुर्गा फार्म हाँस फार्म सब चीज दनदनाइ है बौआ। ई कथी कहै छी आयल छलै अहाँके उहे मोटकी धमधोसरी भवन बिगवा के बेटी। की कहै छी ओकर चालि ढाल तऽ अहाँके पते है। अहाँ ई अपने परेशान छली ओकरासँ। एलै 4 दिन कनि नीक रहलै ई अपन रूप रंगत फेनो देखा के लाठी मार के भगा देली चौतरी मौगी के। तऽ नहि 2-4 टा गारि पढ़लियै नहि बुझली। हम कनि सेठानि छी बड़का छी लेकिन हमर मन ओहन नहि है बुझलियै। नहीं नहीं अहाँ चिंता नहीं करू बौआ, अहाँ ओहि चीज सबके बारेमे सोचबे नहीं करू। अहाँ बस अपन कमाउ खटाउ टेंशन फ्री रहू। आ एकटा बात बौआ ये कहत लाज होइए, कहली विदेशनिया मोम सब होइ है ना ओकरा से कनि हमरा गप करा देब, हम कनि अंग्रेजी में अंछु पेंछु कऽ लेबै। पंछुआ नहीं अंछु पंछु नहीं कहे, हेलो अंछु पंछु हम बंछु। हाँ ये बौआ अहाँ खाली टेंशन नहीं लियौ। धुरवई धम धुसरी दिया कते बात करै छियै बिसर न जाओ। हाँ ओकर छोटका भैया है ना ओकर बियाह भेलै तऽ ओ छोटकी भौजी आयल कहाँ दुनू महा दशा करी ओकरा की कहू। आयल छलै कनिते कनिते भिखरनी आ जका साड़ियो देखती न तऽ भिखारनी सब नहि लगबी तेहन लगेने छलै। फेन ओने रू आब देखलकै तऽ हम भगा देलियै। आब हमरा टेंशन नहीं है बौआ, आब तो ओकर छोटकी भौजी ओकरा सुधार देतै। हम ओकरे हवाले छोड़ि देली, बुझि गेली ककर बेटी है से केहन अंगठिनी के। अच्छा चिंता नहीं करू बौआ, ई अपना तबारी में आम लीची अनार सब फड़ल है, सब खाइ छी दनदनाइ छी। गौरव ठीक है ठीक है। अच्छा ल खुश रहू काम काज करू फूलू फलू आ विदेशनिया मोहिम जोरे ई सक लड़ाउ होतै। अच्छा बाय। कते खुश है हमर देवर, भने धम धुसरी चलि गेलै, हम अकेले आम खाइ छी, हमर देवरो ओतऽ आरामसँ जियै है। तोरा के कहलक उ करेंट लगा के बैसा लागी? सब मजाक उड़बी गई my गई। कोई कथी भेलौ? सब मिल के हमरा एना कैला, सब मिल के हमरा जना गेला। बौआ के बौआ के कोनो राजी बौकी नहीं छोड़लक। चुप नहीं कान। जो जो तो जो कैला ते मैंने भी हमर ते सुन लगैया सुन लगैया। तो जो घर जो घर जो हम नहीं सक्सेस भेली तो कोना के सक्सेस कर। वो एकरा सबके कनो कन नहीं पता दही। जो बाबू हम माथा झुन बुझाइया। कनिया ओहि बुढ़िया के दिमाग में एकेटा बात बैस गेल है से उ केहनो क के 52 बीघा के पेपर चोराबी। तऽ हम कथी कहै छी यहाँ कोनो आइडिया लगाबू ने तब ने हेतै दीदी अहाँ चिंता नहीं करू बुढ़िया के अते खटेबी नहीं अते खटेबै से ओकरा सोचला नहीं फुर्सते नहीं भेटतै बुझलियै हाँ कनिया ठीके बात कहलियै नहीं तऽ ओहि बुढ़िया के दिमाग फेर खुरपाती करऽ लगतै हाँ बुढ़िया के तऽ हम पागल बना देबी काम कराबिते कराबिते चलू बुढ़िया के पेरै छी चल चलू कनिया एन्ना बैसला से काम नहीं चलत बुझलियै छिट्टा लू आ जाओ खेरी तोड़ूगा कोनो नटंकी नहीं चला वाला हमरा ला बुझलियै नहीं त देख छी मुंह में मुराई हम दे बौक भऽ गेलै तेना तेहने नहि बात तो बोली नहीं फूटी हबा नहीं हाथ गोर त लखबानी धा लेलक हाथ में काम त कर सकै छी हाँ मोन थोड़ी छड़िए लाठी देती ना है बुढ़िया हम तो देखलियो बतिया ढिमकी जरे ओते नाटक नहीं करा बुझली ने चलू छिट्टी उठाओ बेसी नाटक नहीं करू हमरा ला बुझलियै माय छियो एना दुख नहीं दा हमर जमीन हमर वापस करा कथी के जमीन कहिया के 52 बीघा, 52 बीघा के मलकिनी छी। हमरा ई हक नहीं छी न। छोटी बाबू तोहर घर लग दूर रहो बुझलियै बैठ ना चुपचाप मोटा कहिया बाप रे एक नंबर के काम चोर भ गेल खा खा के भैंसी नहीं तो चतरल हब ई बड़ा नटंकी देखब हमरा धन्य कनिया एहने दशा करब बुढ़िया के आब रौद में जे जैते ने तब भक छुटी बाप से भेंट हेतै रौद में। करम हमर केहन भऽ गेलै गे। कथी करू, 52 बीघा के मलकिनी आ अखनी हमरा दशा केहन है। की करबै, दुखे सुखे भगवान रखी हमरा। ओते रौदा में कैला खेरी तोरी छी? गे बौआ, नहि तोड़बै तऽ हमरा खाय लए नहि देत। चल न साँझ में ये तोरा। नहीं गे, अखन ते तोड़बो मरि जायब से नीमन, लेकिन 52 बीघा हम नहीं छोड़बै। भूतो बनि कऽ एकरा हम करबै। की कहियौ। माय गाय, माय गाय, तोर दुख हमरा से देखल नहीं जाय। कथी भेलै एकरा? ओ, ओ एकरा करेंट बुझा लागि गेलै। कह दिया कोई नहीं अभी कहते या बेटी, क्या बेटी, क्या बेटी। ओ बाऊ, हमरा देह में पूरा करेंट लही भिरलै तऽ लागि गेलै। आब हम भिरबै फेर लागि जेतै। बेटी के बेटी के ओ बुझि गेलियै। आब अपना बेटीके देहमे नहि भिरब, आब नहि भिरब। या प्लस पॉइंट भेलै। हमरा देह ने करेंट है अखनी तक, हम ठीक छी, कुछो नहि होइया। आब जाइ छी, आब कर लुठिया के कर झुमरीके रेबार रेबार कने पकड़ली तऽ फेर हमरा नामे कुत्ता नहि। ओकरा मारबै, अपना बेटीके नहि। बेटी, हमरा माफ कऽ दी है, हम अखनी जाइ छी। मलकिनी, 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 उठ उठ। मलकिनी, उठू न। कथी भेल ग मलकिनी? जाइए, रौदा लागि गेलै। चल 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 चल। हाँ, आब केकरो नहि छोड़बै। पहिले अपन पावर देख लै छी, तब ई छोटी बहू के मोटी बहू ने बनली तऽ फेर हमर नाम नहि। हाँ, आब भेली पावर हाउस। आब हमरा अंदर में समा गेली। आब तऽ हम जखनी चाहबै तखनी 52 बीघा के कहा हम 100 बीघा के मलकिनिया भऽ जेबै। आब सरकारके कहबै, यौ सरकार यौ हमरा देहने करेंट है, सौंसे तार कनेक्शन कऽ दियौ। आ सबसँ पहिले तऽ एकर झुमरीके आ छोटी बहूके कंगुरिए अंगुरी भिरेबै कि जरि कऽ राख भऽ जेतै। पहिले एकरा दुनूके मारा दे, तब पावर हाउस के खेला देखतै। कलकतिया वाली के खेला से तऽ सब गोरे बुझि गेलै, या पावर हाउस के खेला देख। बड़ चिकन जाइ छै कर झुमरी के पल्हा कऽ गला मिलबै प्यार से। के कर झुमरी बड़ प्यार करै छियौ, आ जरि कऽ जखने राख भेलै तऽ हँसिते निकलि जेबै। आब भेलै बढ़िआँ। काली ये कनिया, आब बड़की दुल्हिन ये कनिया। ये कथी कहै छियै बुढ़िया अहाँके भरि दिना हल्ला करी। यानी आब ना बहुरिया हमर खटिते खटिते फुर्सत नहीं होई है कनिका निक निक बात बतियैती। ये दुल्हिन दुल्हिन कथी यै गे मर जाऊ एहिठाम भैया कथी के बेटी कहीं के हजार बाजी प्यार से कहै छौ तऽ दुलरी भऽ भऽ गेल छै। कथी कहै छियै? या न देखू कनी अहाँके शरीर देखै छी, मुँह देखै छी, या तमाकू ही भऽ जाइए। कैला से बुझल है? कैला अहाँ छोटकी जरे छोटी बहू जरे नागिन के जरे यहाँ बैसल छी। एगो बात हम अहाँके कहि दै छी। कथी? जेठ भऽ कऽ यहाँ खटै छी रटै छी, अहाँ घरवलाके मोजर नहि दै। कहू ने हमरा कते माया लगैए। अहाँके माया लगैए आब? हाँ, हम कहै छी कनिया ओहि नागिन से बचि जाउ, आउ हमरा कोरामे समा जाउ। कैला हम अहाँके कोरामे कैला जाउ? ई अहाँके देखै छी दुख अतबा कुही भऽ जाइए। सुनू ने कनिया। कथी? अहाँके हम अपन ई है पावर सर्किट। इस my गे आ आई my यहाँ के देने बिजली तो नकला झटका लगलै या। हमरा जे सब गोरे षड्यंत्र रचि कऽ करेंट लगैले से पूरे करेंट हमरा में ही स्टोर भऽ गेल। आब हम पावर हाउस छी। आब देखी एक एक के जम्मे के झरकैबो, धुआं उड़ैबो, करेंट लगैबो। आब कहै छियौ ये मेरे ही पास तुम्हें आना है, मेरे ही पास तुम्हें आना है। नहीं मानो। ले छू, नहीं मेरे मानो। ही पास तुम्हें आना है। आ, नहीं, ले, नहीं, छू, नहीं। छू। माय गई, कोई नहीं। रुक जाओ, रुक जाओ, रुक। नहीं, my, my गई। छू ले, छू ले, आ मुझे छू माय, ले, मुझे ना। छू ले, छू my ले, गई। आ मुझे नहीं, छू नहीं, ले। My गई। आओ, आओ। My गोर लगै छै, माने कुछो करू, गोर छू ले, छू ले, या, ए, ए, एने सुन। My, my, गोर लगै छी अहाँके, हमरा कहियो मना करै छी, हमरा हमरा कथी कहियो भी कर लै छी। My, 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 ओना नहि करू। या मुझे छू ले। My, ओना नहि करू, देखियौ हम अहाँके कुछो बिगाड़ने छियै। तो हमरा बड़ सतैने छै। My, हम गोर लगै छी अहाँके, हमरा नहि कुछो हम करू। अपने बड़ गोर छी, कनिका हमर हाथ मिला ले। नहि, my. हाथ मिला ले, देख। बौआ, या जाओ, या जाओ मेरा बहू, या जाओ। मेरा बहू, मेरा बहू हाथ मिलाना, मेरा बहू। ये मना नहीं करू ना, माँ। मना केना नहि करू? भैया सुनू या ना। बहू, नहीं, या बहू, मेरा बहू। माँ ये गोर लगै छै, हमरा नहि कुछो करू, हम कहाँ कुछो अहाँके कैलियै से हमरा ओना करै छी। एकटा नागिन से तऽ 10 साल बाबल होइ हो, आ हम डसि लेबो तऽ की भऽ जेतौ? मैं नागिन, मैं नागिन, नागिन, नागिन डांस नचना। गोर लगै छै, हमरा नहि कुछो करू। तोरा हृदय में नहि फिरै छियौ। My, my, my गोर लगै छै अहाँके। आब एकरा गोर लगै छी अहाँके, हम कथी कनिया। बिगाड़ने छी? एनी एतऽ से गोर लागू, एतऽ से गोर लागू। हमरा छोड़ि देब ने माय, हम गोर लगै छी अहाँके। इतना मजा क्यों आ रहा है, मैंने बहू को काली। हाँ, नहीं भेल, नहीं भेल। बावन बीघा वहीना नहीं पचतौ। हे, कथी भेलै? पूछी ना भाई के। भैया। पूछी। भैया। 52 बीघा वहीना नहीं पचतौ बउआ। भेल ना? कथी भेलै? मालकिनी। कथी भेलै एकरा सबके? नहीं कुछ, मालिक। मालिक। ए, ई बुढ़िया के जे करेंट हम लगेने छलियै, बुझाइ है उहे करेंट ई बुढ़िया में जमा भ गेलै। छठी बहू, आओ, तुम भी आ जाओ। हम कोनो नहि बुझै छियै। बुझै छी? के माय गे। आ तोरा दूर रह, बुझली? देख छी, मारि दियौ। ओहिमे नहि करेंट लगऽ वाला है, बुझली? करेंट? कनिया, ओकरा देह ने भिड़ा माय। बेटा। हम रहू। बेटा। माय। पावर हाउस। ओंढे रहू तऽ। छोटी बहू। भागू। पावर हाउस। भागू ने दीदी, भागू ना। देखै छी डंटा। डंटा लऽ कऽ मारबे? तू दूर रह। कोन करम तो छोड़ने छै? आब तऽ हमरा में जमा स्टोर भऽ गेल हौ, आब नहि छोड़बो तोरा, सुतल में करेंट लगेबो। हाँ। केना ये। बुद्धि लगैले, केना बुद्धि लगैले? हट। नहीं हटबो। हट तू। नहीं हटबो। हट। ले, हटि गेलियो, हटि तोरा गेलियो। बाद में देख लेबो। हटि गेलियो। गए बिजनेसमैन के बेटी, खाओ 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 खाओ। आप जाइए, मामा मामा कहते, मम्मी मम्मी, छोड़ दू, छोड़ दू। हम कहे, बहुरानी, बहुरानी, आ जाओ, आ जाओ। अहिना चाची कहला, बहुरानी, बहुरानी। पैसा नहीं। ओ बाबू गे, पूरा खून पानी भ गेलु गे। खून पानी पानी भेला, ओए की होइ छलै तऽ की जाने। गे, अब तू केना सड़ गेल ओकरा में? दीवा नहीं तो यहाँ के ओतने लगन से कोई चीज जान जाए। हमरा तो चौरी ने दौड़ा दौड़ा के करेंट लगबे चलो बुढ़िया। रे पिपिया, ना कर ना बुढ़िया के ना, एकटा कोनो खम्भा में बांधि दै छियै। कोन में बान्हबह? कोनो खम्भा में बांधि दै छियै आ करेंट के सप्लाई ओकरे से करती पूरा घर में। केना के बान्हबह? ओकरा छुबह तऽ तोरा अपने करेंट लगतह। जो कोनो एहन उपाय निकाल हे, मीटर नहीं बिठावे पड़तो घर के। तब ना। कनिया, केना होता है? अब तो समस्या वाला बात चलि एलै। हाँ। एना करू, सब कोई बच के रहू ओकरा से, बुझलियै? बुढ़िया से। केना के के बच के रहू? कतौ जेबै तऽ उ बुढ़िया पाछा पाछा चले अइतै। कनिया, हम दुनू प्राणी के ससुराल से घूमने आबै छी 4 दिन के बाद। हमरा सबके जाय दा। देखू दीदी, डराय के नहीं, हिम्मत से काम लू, बुझलियै? आ एखन जे चलि जेबै यहाँ तऽ केना होतै? तऽ हम सब की करू? केना हिम्मत करू? कुछ तऽ सोचऽ पड़तै। तऽ सोचू ना जल्दी, कथी मुँह ताकै छियै? ओकरा से लड़े के क्षमता हमरा सबके नहीं हब। एहन बात नहीं बोलू भैया। केना लड़ सकबै कनिया? हमरा देह ने तऽ एक पुआ तऽ खून है, उ बुढ़िया पूरा चूसि लेलकै। आब हमरा बुते नहीं होतो। आदमी से लड़ते, करेंट से थोड़बे ना लड़ता है। से तऽ कनिया, कोनो उपाय निकालो, नहीं तो सब जीना मुश्किल कर देतो। आप कथी हो तू के कर किया? कुछ सोचू ना बुढ़िया। छोटी बहू, अपना सबके तऽ प्लान उल्टा पड़ि गेलै। सटेने छली लाइन ओकरा, ओकरा में तऽ लाइन पूरे जमे भऽ गेलै। देखू, टेंशन लिए के बात नहीं, बुझलियै? उ कोनो ट्रांसफार्मर नहीं है जे ओकरा में से करेंट सप्लाई होइत रहतै, बुझलियै? तो कथी करबहो आब? देखी, जेहने जेहने ओ आदमी सब में भिड़ते ना, तेने तेने ओकर अंदर के करेंट है ना, से खत्म भेल जेतै। कनिया, केहन बात कहै छ? हाँ। अब फोन कहै छ के दिन भिड़ला। हाँ, ना भिड़बा। नहीं हो तो हम ते ना। एकेटा उपाय वहे है भैया, बुझलियै? कनिया, तऽ केकरा बहुते होतै? हमरा सब ने ओते क्षमता नहीं है, हम सब ओते कर सकबै। देखू, ई समय डराय के नहीं, बुझलियै? हिम्मत से काम लू। अब भी जे कुर्बानी देतै तकर काल्हि भने जाके नाम रहती, बुझलियै? कहू, के कुर्बानी दिया चाहै छी? गोलगप्पा, शाबाश गोलगप्पा। अखन टाइम टाइम हो तोरा अपन नून के हक अदा करबे के, बुझली? गोलगप्पा ई कुर्बानी तोहर व्यर्थ नहीं जेतो, बुझली? हाँ गोलगप्पा ई कुर्बानी तोरे दिया पड़तो। गोलगप्पा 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 हिम्मत हारे के नहीं है, उठ। गोलगप्पा गोलगप्पा क्यों ना ई कुर्बानी दिया से पहले लुराई गेलौ। है पानी दा, पानी निकाल के दा मुंह पर निकाल के दा। गोलगप्पा गोलगप्पा देख भाई तू डेरो नहीं। गोलगप्पा गोलगप्पा हिम्मत से काम ले, हारे के नहीं है। नकल डरे छे नहीं मालिक, तोरा काम से निकलवा देबो। हां बोल देख गोलगप्पा तू नीक से कामयाब हो आ ओइ के बाद तू जे इनाम हमरा से मांग, बुझली? चिंता नहीं, तोरा सबके पछाड़ी हम सब छियौ, हम सब साथ छियौ, तू डेरो नहीं बुझले। केहू नहीं समस्या तो दूर करे पड़ते, नहीं तो बुढ़िया सबके खा जतौ। मलकिनी हां हमरा 3 बीघा देब। होते हां हां ले देबो, ले उठ कर उठ, हिम्मत कर, हिम्मत से काम ले। हां कुछ नहीं होती भैया, पूरा टेंशन आप सॉल्व भ जेतै। हां गोलगप्पा कर लेते। हां कर ले तो का विश्वास है। हां सब आदमी चौकन्ना रह आ ध्यान देने रह बुढ़िया पर, बुढ़िया से हट के रह, बुझलिए? होते बुढ़िया तो बुझल जान ल लेता। चल लकड़ी किया एकरा सब प्राणी के पता चलि गेल जे पावर हाउस के पावर की। कलकतिया वाली के तो भिखमंगनी बना देलही, लेकिन आब देखी पावर हाउस के कमाल, सब प्राणी तो थरथराइत होते। आब ई सरधुआ रहल गोलगप्पा, एकरा देखै छी पेट भरे कुत्ता जकाँ जते कड़ा भेटत तते जी के करऽ लागल। एकरा एक दिन करेंट लगा कऽ बेहोशी के लाबऽ के है, आरो किछु नहीं। इहे हमरा फसैने है जे बोलू जाउ न मलकिनी ओहि तर में है कागज। रे सरधुआ तो जानि कऽ हमरा मारऽ चाहले, लेकिन नहीं हम जिद बान्हि लेने छियै, जाबत काल तक हम 52 बीघा के मलकिनी नहीं भऽ जाए ताबत काल तक हमरा कुशक कलेप नहीं होत। मलकिनी की भेल? एतऽ बैठ मत गोलगप्पा, एतऽ बैठ बैठ ना। की बात? की बात? कहलक छोटी बहू के जे देखू त माई खेलकै कि नहीं। ए हां छोटी बहू के ई कहिया से फिकर होबा लगलै? अब से छोटी बहू के चक्कर में हम अखनी अखनी हम भिखमंगनी बनि गेल छी। नहीं 52 बीघा, नहीं घर, नहीं खरारी, कुछो नहीं। तो बात ठीके कहै छी, कहै छै लोभ में पड़ि गेली हम, लोभ में गोलगप्पा हम फसि गेली। ओ बात तऽ ठीके कहै छी मलकिनी, पाइ पाइ जोड़ के। आ तू ई काज कतऽसँ सीख लेले? छोटी बहू तोरा कहने रहो ठकऽ के लागी आय? नहीं नहीं मलकिनी अहाँ के शपथ। की बुझै छियै मलकिनी आजे गुजी है? आय गान्ही वाला कहीं के आब देह में भीड़ न, तोरा तो हम करेंट लगेबो केहन जगह से हम जानै छी। 3 बीघा पाइ पाइ जोड़ के किछो कऽ लेबै 3 बीघा के। मलकिनी हम तऽ अहाँ के नौकरे छी ने, हमरा केला करेंट लगबै छी? तोरा केला करेंट लगेबो रे? एके गो कमजोरी हमरा में है। कथी मलकिनी? जे हमरा छूला से लोक मरतै नहीं, झटका मारतै। मलकिनी हम तऽ अहाँ के नमक खेने छी, अहाँ नमक खैने छे आब करेंट खो। इहे तऽ हमर प्लस पॉइंट ही, कखनी मौका भेटतै जे छोटी बहू के घाटिए में गर्दने में लगा देबै करेंट। जखने गर्दन में लगतै, हे भगवान एते शक्ति हमरा दऽ दा जे चट के पट मरि जाय पूरे जमीन जथा हमर, आर कुछो नहीं होबा वाला। कथी बुझै छै याओ कोरा यार, कोरा यार ले ना ले ना, कतऽ तो गेल छोड़बो कहाँ केकरो जान। अखनी तऽ अचानक में तोरा झटका लगलू है, जानि बुझि कऽ तोरा झटका देबऽ पड़तै। अर्थिंग पहिले सरिया लेब तकरा बाद। अरे टिकू एगो बात कहै छियौ सुन न। ई बड़की मलकाइन नहीं है, हाँ वो 2 दिन से खाना नहीं खेने, बुझलही? तो ओकरा छोटी बहू कहलकै जे जे आदमी ओकरा खाना खिया देते कि ना ओकरा 2000 रुपया देबे। चल त तू 2000 लगी? हाँ चलू तो खिया देबे। पावर वाली हूँ मैं, बिजली फेंकती हूँ, है करंट फेंकती हूँ, करंट फेंकती हूँ मैं, परिवार को अब नष्ट करती हूँ। पावर वाली हूँ मैं, करंट फेंकती हूँ। मलकिनी किया छै चलू खाना खा लिअ। नहीं तो हमरा मनबा अब छै। नहीं चलू मालकिनी चलू। भऽ गेलै। अखनी एके गो झटकामे तऽ उड़ि गेलै, जब पटका लगेबो तब पता चलतौ। गोलगप्पा तोरा की बुझाइयो? कुछो नहीं मलकाइन। आ पाइ पाइ जोड़ि के बिसरि गेली। 3 बीघा के लेल जते झटका खाइ पड़तै हम खा लेबै, लेकिन अहाँके पावर कम कऽ कऽ छोड़ब मलकिनी, पाइ पाइ जोड़ि के। अथी भनभनाइ छै तो? किछो नहीं मलकिनी। की बात? ये करंट लगवा के शौक हौ? ले नहीं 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 मलकिनी। ले ना ना निया ना निया ना या ना या नी। हाँ लगलो बाऊ से भेंट भेल। या निया या निया। करंट हम बचा के रखने छी छोटी बहू के लागी। हाँ भेला। ले ना छू छू ना छू ना छू ना। भाग कुत्ता कहीं के रे नंगड़ी कुत्ता के पूछ जका धूम हिलबैत रहै छै। तो तोरा तऽ जे जना पावर एकरामे कम भऽ गेलै हमरा बुझाइया। कनिका जे लगितै झटका एकरो जे दाँती लागि जेतै से दाँती छुटि गेलै। हे भगवान जल्दी से हमरा करेंट फेंकू, हे देवी देवता हमरा पेटमे करेंट फेंकू, जे करेंट से एकरा सबके झटका मारबी। हाँ छोड़बै नहि केकरो। छोटी बहूके धन्यवाद देबा चाही, कहुना करेंट लगेलकै तऽ एते पावर तऽ देलकै जे सब हरकम्प कपै। छोटी बहू, छोटी बहू, बड़की मलकाइन के करंट कम, बड़की मलकाइन के करंट कम भऽ गेलै मलकाइन पाइ पाइ जोड़ के। हाँ हाँ केना? 10 बेर हमरा करंट लागल गा, गिरली या उठली या। देखली दीदी, हम कहली नहीं अहाँके। आब देखियो धीरे धीरे ओकर करेंट खत्म होतै आ तब ओकरा चस्का चस्कैबै। मलकाइन हमर 3 बीघा। तू टेंशन नहीं ले, तोरा मिल जेतौ बुझली। अच्छा हेतै मलकाइन। चलू दीदी चेक करै छी। तकै छी भन्ने बुढ़िया के करेंट गोलगप्पा छत्ता तब चटनी बनेतै मजा से। या लेने ली मलकाइन। हे भगवान केहनो कऽ के बुढ़िया के करेंट खत्म हो तब बुझतै। चल चल गोलगप्पा। जी मलकाइन। चल चल चलू आइ देखै छी केना भेलै। गोलगप्पा के तो पठेलिए पठेलिए और सार काम कर के दू तब ना। हमरा पूरा विश्वास है गोलगप्पा पर। विश्वास हो ना? हाँ। तब बुढ़िया में से गोलगप्पा करंट केना होतै कम करतै मालूम है? केना है? ए जहाँ बुढ़िया करंट कम भेलै हाँ खेल खत्म। बेहत की काम तमाम। हाँ जते अकर है ना गुमान फेन बढ़ि गेलै हाँ। सब ने डाउन भ गेलै फेन कहिया में तोरा। बाप रे बड़ गर्मी है। देख ना कहीं बेरिया टाइम हेतै घूमे ला जेबै प्लान के। डर से घर में जाके मन नहीं करिए। पुप्पू। हाय अंतु, बुढ़िया के करंट कम भ गेलै। चलू कम भ गेलै? करंट कम भ गेलै? हाँ। अरे वाह चल भाई चलू चल कन्या। पुप्पू। हाय अंतु चलू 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 अपने सब चलू चलू आठू। बुढ़िया के खेल खत्म। हाँ अरे दे बुढ़िया के खेल खत्म किए। हम तो कुछ कहिया खत्म भ रहा भ गेली। आब कथी खत्म होती जे छेलै से खत्म भ गेल। कनिया के आंचल बहुत जल्दी खत्म भ जेतै मलकाइन पाइ पाइ जोड़ के। हां कनिया के आंचल पकड़ के जा रहल है। त यहाँ पकड़ो ना नु। हम आंचल नहीं, देखियो बुढ़िया जी के कितना कितना करंट लगी। चलिए की एक बाप के बेटी छ कन्या। हाँ छोटी बहू मानबा है शर्त पर तो हमरा देह में भीड़ कर देख। अते तऽ बाप के डंटा लऽ कऽ कैला हुरपेटैत रहै छै कैला छूलो छूले छूले आ मुझे छूले बेसी नहि भऽ गेल दीदी चेक करू तऽ करेंट तोर चल गेल हौ ए आप कथी गुमान हाँ बेटा छू छू ना नहीं दीदी चेक करू ना यहाँ कनिया हम केना चेक करू आठो यहाँ चेक करू ना खून नहीं है ओकरा लगले सुखा देते या ना हम सुखा देबो तो काम के के कर दू घर के नहीं है करंट भेरू ना चेक करू ना हम चेक करके गेलिए छू ना माँ दूर रहू ना कनिया कहि दै छी पिफी के कहियो ना चेक कर नहीं हमर पुप्पू नहीं भेटतै आ ना पप्पू आ ना कनिया हम फैसला कर दै छियो गोलगप्पा जी मालिक तू तो करेंट खत्म कर गेल छलिए आय हम सब नहीं देखलियो नहीं नहीं मालिक ओकरा में कुछो नहीं सब खत्म हो गेल मालिक हाँ गोलगप्पा तोहर कुर्बानी हम नहीं देखलू एक बार आरो देख हाँ देखा देखा कुर्बानी देख अब ठीक भ गेली मलकाइन छू ना तऽ ठीक भऽ गेल तऽ आर बढ़िया बात ना चेक करू चेक कर का अरे 3 बीघा लिए क्यों कि नहीं? हाँ। करना चेक। मर जेबे बेकार में। अच्छा। सब चीज लोल पर चल जात रहतो। अब बैल जी का मुरी के झोटी छे। ए गोलगप्पा, चेक कर ना। है तो चेक करबे, तो चेक करबे है, काट देबो एक के बाजी देह में फिर तू पहले। है गोलगप्पा, सुनने छी बात? छोटी बाबू के कही, एक बाप के बेटी है तो देह पकड़ के कहती। गोलगप्पा छू। नहीं छुआ के है, हम अपन करेंट ओहिना नुकसान नहीं करब, जियान नहीं करब। करी क्या के कही छूते आ हाँ। गोलगप्पा छू ना। हम नहीं छुअब। छू ना। छू। है तोर नहीं छू। है गोलगप्पा चले छू। छू। नहीं गोलगप्पा छू। छुबू। ए कुर्बान तुरंत तोरा लगवा। कर के हो ना कर। यार तो 3 मालिक बीघा चाहिए कि नहीं छू चाहिए? हैं? बेटा कन्या के पठान आगा। नहीं नहीं। आ जाओ। नहीं। आ जाओ मेरे बाबू। खाली तू करेंट जाय दे तोरा बॉडी से ना। तब तोरा देखबी छी, रुक ना। कथी देखेबे? कुछो फेर नहीं। अपने से करंट लगा लेबो। कुछो नहीं हेतै, देखो हम छुए छी। करंट लगते हो रा? करिया आओ बहू छू। नहीं देखै छी केना करे दुश्मन हमार। फुनफुनाय दे। केहन होइ से नहीं जान। नहीं करे देखलिए। नो करंट। हाँ। नो करंट। ठीक भ गेलै। अब भिरिया उबरिया। हाँ। नहीं करे तो देखलिए मलकिनी। की बात? केना उड़िया हैं? माय हे भगवान, हम कहै छलियै करंट के मलकिनी बनब, करंटो के मलकिनी नहीं बनली, 52 बीघा के मलकिनी नहीं बनली, पेट्रोल पंप नहीं भेटल, हम कतौ के ने रहि गेली। आ पैसा छूट गेलो, पैसो के कही ना। नटंकी के मलकिनी बनलै, नटंकी के। चुपचाप घर में रह आ जे जे कहै छु से से कर, बुझली? हम कुछ न करब, हमरा पेटे में दर्द कर। हाँ देखै छी सभे दर्द गायब कर देब अखने हम। कैला कैला एते बिख अपना खाओ खाओ चाव चाव ना जाओ ना। हैं कैला नौकर बन के काम कर तब खाइला भेटतौ, बुझली? माय गे, यदि पेट भरे के हो तो जे जे कनिया कही से से कर। हाँ चल। ढिमकी कहता। ढिमकी? ढिमकी तो सुतल हो भोरे से केस ठार क के। अंटीना जी का शुरू के झटका ओकरा कहै छै देह में नहीं भी। हम छलियै एकरा दुनू पर रखने नहीं लगैया ना माय जी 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 करंट लागि गेलै। फुफू करंट लागि गेलै। लागि गेल। एन्ना देखी काली करंट वाली बनी। बुझै छियै, बुझै छियै तोरा सबके चौटा। हमरा कतौ के ने रह देबे, हम ककरो ने कुछो करबो या हम भी ने कका खाएब, लेकिन हमर संपत्ति दऽ दियो। कथी ओकर दियादनी छी त फाटि के दऽ देता। हाँ हे, कोन बिखौड़ी के पेट से जन्मल छै रा? तो उ त तोरे पेट से जन्मल छी रे। जेहन यहाँ तेहन अहाँके बेटा। माय गे तो त चुप रह, खट दऽ चुप पकड़ के उखाड़ि ले। ऐ छोड़ छोड़ि दे। हाथ नहीं लगाओ, बुझलियै? हम बुझै छी, एते बड़का नागिन के दांत तोड़ि कऽ तो सब छ बिख मारि। हाँ। आ अखनी हमरा लगमे रहते 52 बीघा, तऽ ई कुत्ता सेहो नहि हमरा पर अंगुरी उठो। चुप, बड़का कुत्ता तू छ, बुझली? कनिया गलती हो गेल कुत्ती। मतार के कहियो लाख बाजी कहै छै हाथ नहीं लगा, बुझलियै? होते जे जे काम घर में पड़ल चुपचाप जाके आप कर। बर्तन पड़ल धोगो जाओ। हमसे नहीं होगा। है तो से नहीं होगा। हिंदी बजाई कनिया हिंदी। क्यों नहीं हिंदी इंग्लिश झाड़ा लगल? बहुत थोड़ा माफ कर दो, मैं तुम्हारे भाषा सारे समझती हूँ, सारे जानती हूँ, मुझे माफ कर दो। रामा ये केहन गिरगिट के रंग जी का बदली रही है। बेसी नहीं भ गेल? बेसी भ गेल है। हाँ। अच्छा कुछ नहीं बाचा। चल हमरा जोरे। अच्छा आरो भाई छी त माय छी त माय जका रहे के चाहिए, कैला कसाई जका भेले। कहाँ ये रो अब हमरा छोड़ ले तो सब कुछ नहीं दैले। यहाँ में ना घमंड ठुस ठुस के भरल। नौटंकी किनका काम करल करू। चलो बर्तन धोबा के है। जो मैं नहीं उठते ओए। मैं चल जो बर्तन मार जब भेल हा। चला केना चलो माँ। चल 3 बीघा ले भी है खेत में चले, हम पीपी रहबो आ 3 बीघा तोरा देबो ना। पाई पाई जोड़ के दे। पाई पाई जोड़ के देबो। मिल जेतो, तू चिंता नहीं कर। चलू पाई पाई जोड़ के। चलू हम तू चल। अखनो बिख टूटि गेलैया। नाग त नागे छै, ई सरधुआ के हमरा पर छोड़ दे, लपेट लेबे। उंगली नीचा चल। अच्छा ठीक है, पहिले बर्तन साफ त क ले। नाग त छिते है, पकार कटी हवा। चल जल्दी। ए देखै छी उठ सकै है? खाइत खाइत है मोट भ गेल, दिमागो मोट भ गेल, कोनो काम करते से होते नहीं। छोटकी भौजी ई कथी है? हैं कैसे? बाप रे, यहाँ सन मगर कोढ़िनिया हम आइ तक नहीं देखलिया। आइ काम करै छी हां, यहाँ के खाय ला के दे त कथी ला करै छी? हैं कथी करै छी? जाइ छी कथी करै छी? हैं दिमाग खाओ, काम करते से हते नहीं, खा खा के भैंसी भेल जाय है घर में। मुंह तोड़ देबो। चल तार त बस ने, चलो चल। गोर लागि छी भौजी, छोड़ दे। खा खा के ये चतरल जाय है। बाप के त दिया त नहीं पा रही हो। जाइ छी काम करो। कोन काम है? जाले नहीं एकरा मार लगती ताले नहीं सुधरती। हाँ, दीदी ठीक बात। धो दियो एकरा बढ़िया नहीं। नहीं आई भौजी मार। अरे गोर लागि छी। My God भौजी। हैं आरो कथी बुझै छी तू? घर में तो काम पड़ल है, आके देखाई नहीं हमरा। कुत्ती नहीं त एकरो एकरा मतार जका दशा कर पड़ते, एकरो एक दिन सटा दियो करेंट में अकरो सटब पड़ते, अकरो एकरा पोखरी में जाके डुबेबे। कुत्ती नहीं त जा। बाप रे, मतारे जका एकरो घमंडा भ गेली कनिया। तो बच्चा ही के कर बिखधर के। हाँ चल चल। छूटल काम है, एको गो काम नहीं करे छलियै। कहाँ से मलकिनी आ कहाँ भऽ गेली आब नौकरानी। जे ओ करेंट देने छल सेहो चलि गेल। कथी भेलो बेटी? भौजी मारलक। बौआ के की कहै छै? आब हमर तोहर जिंदगी नरक भऽ गेलौ गे बेटी। गे बेटी सोचने रहियो पेट्रोलो पंप से तोहर जिंदगी बीततौ। नहीं 52 बीघा रहलौ, नहीं पेट्रोल पंप रहलौ, आब की करबे बेटी? हाँ एना कर, जाबत काल तक रहबे कागज तऽ तोरा बुते लथिया चोरायल नहीं भेल। हमरा ओहि चक्कर में करेंट लागल। एना कर, तू अपना ससुरा चल। केना जे बताउ त सबसे झगड़ा क के आयल। चल न हम जाके मिला देब आ तोरे ससुरा में 10 दिन रह, मन शांत होत तब आबि के ई टिरिंग फिशिंग करब। गोर लग चुमाय जल्दी चल, हमरा होते मार नहीं केस ठीक बर्दाश्त कर, होता। केस ठीक कर, केस ठीक कर। चुप्पे चापे प्यार बाहर के निकल जो भैया से। चल या ये नहीं जा। भौजी सबके देखै छी पियाज सोही, चुप्पे चापे जो आ किछु बात कही, कही कि भौजी हम नहीं रहबे, हमरा ससुरा के याद अबैया, हम माय दुनू आदमी जाए, हमर रंग चोरा के कही है हैं। डर लगिया। डर के बात कथी? तू चो न, तो चो न मोटा छोड़ि देबही, ओते नुआ फटा छोड़ि देबही। आँय कथू नहीं भेटलो, ने ढौआ भेटलो, ने जमीन भेटलो, ने पेट्रोल पंप भेटलो। ओहि लग जाय में बड़ डर लगी। हिम्मत कऽ कऽ जो, हिम्मत कऽ कऽ जो, जो हम छी वही के। हमरो दशा तऽ ओहने है। के देखै छियै कथी कही। कते गर्मी लगे पुपू। हटके तऽ छियै, चिंता कैला करू छी? प्याज कते लोग कथी भेलै? ढाई लोलो की भेलै? कहली हम अपन ससुरा जाय छी, बैग दे दी। कथी बजली? ससुरा बड़ याद अबी भैया के। घर वाला के याद अबी हाउ हैं? देखै छी लाठी मुँह में उड़ाइत हम देब, बुझली? जाय दह न। अहू के जाय के मन अहू के? नहीं नहीं नहीं, के कहलकै या? हम केना जाय बेटी के पास से, नहीं हम केना जाय? चुपचाप घर में रह, बुझली? एनहर ओनहर कैली त सीधा टांगे छकैर देबो। गोर लगे छी भौजी, जाय जो न बड़े याद अबी भैया। याद अबी त या कहै छली जाय ला त केना करी छली? आब रहिला काम कर राखो। कही न जबरदस्ती जे हमर घर वाला के याद अबैया कही। ए कथी सिखा बुद्धि होई है? कुछ ना काम कर चल। हमर घर वाला के याद अबी, हम ससुरा जेबै। हम कुछ नहीं जानै छी, प्याज काट जो। नहीं ओइला काम करे लागी दे छी पहिया ससुरा जाय। हां कनिया एकरा लेबार लेबार के पिटने छो न, से बिसरि गेली फेरो पीट लेबार क। हे एगो बात कहै छी, बियाहल बेटी तो सब मारऽ के नहीं सोच। मैं दुलरी है, पहले बाप दुलरी रहे, बाप बौर गेलै तब मैं दुलरी भऽ गेली, एकरा नहीं मारहो। ओन्ना नहीं छोड़ा वाला छी, बुझलियै? अहाँ के बेटी एक नंबर के काम चोरनी है, जाले नहीं सुधरत नहीं ताले नहीं ओकरा ससुरा जाय दे, बुझलियै? सुधार देबै तब जेतै। कत गेली प्याज काटू, कत गेली भाग गेली के? कतौ नहीं भगले वे प्याज काटे की। चल चल हां चल मिला के भाई के फटक से बेटी जाय चुमाय। ए कत भागतै ये? रोक। फेर छौड़ी के गधा जकाँ मारते, छौड़ी के ओते मारि मारे ही हम कते बर्दाश्त करू? जहिया मलकी नहीं रही तहियो नहीं बर्दाश्त करी। रोक तू। ए कथी बुझै छी? घर वाला के याद अबै भौजी। घर वाला के याद भाग में सो घर वाला के याद आबी, घर वाला के। रुको ना भौजी। कथी बुझै छी? आई ससुरा के बेसी याद आबी। कथी बुझ नहीं अबी ओइला खा नहीं अबी। घर वाला के याद आबी, घर वाला के। भैया मजा भैया ये कर तो हम साइन कर दे। मारू दीदी मारू। My God छात बेसी छाती वाला धरी रहू छ, बेसी मतार के बोली पौरी छ। हैं कथी बुझने छी लोकिया? पप्पू आ गेलै। रुक तू, रुक तू। हां छोड़बो कहाँ तोरा? छोड़बो कहाँ? रुक तू, मार दे। रुक ना सुन। कत गेलै? कत गेलै? कहाँ गेलै? आ जाइए पकड़ैले कनिया तकरा बौरलहवा बाप से भेंट करैबै। हां चल महिमा तक अगाडि खोल चल। हो भैया, हमारे घर में जाए हमरा माई के बजा जाओ। ठीक है ठीक है, रुको बजा दै छी। फेर छौड़ी के पीटे होते। मलकिनी ओहि टुटलावा घर में अहाँके बेटी बजबे। बौआ रे बौआ, तू शांत रहतो ने कतौ बजी। टुटलावा घर में है। हाँ हाँ ओते हम जाइ छी, ककरो ने कहियो, हमरे शपथ हो। ठीक है ठीक है। हाँ, 1000 रुपैयो दे बाबू के, ठीक है, भेंट ठीक। करबै छी। जा जा घर जा। कतौ मरि गेलै कोन पुड्डी बुढ़िया। बेटी क्या बेटी बेटी बड़े मार मारल का डर तोड़ देलक। चुप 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 चुप। वो छाड़ा टिकुआ के कहने छली, टिकुआ है गोलगप्पा के दोष, कहीं गोलगप्पा के कहि देलकै तो भंडाफोड़ कर दू। तोरा जान कतुरवैले। कहीं हम की जान गेलिए जे तोरा मारतौ, कनिको दया धरम नहीं लगै। एना कर बेटी, स्थिर से बिना कहले बैग छोड़, तू अपना ससुरा चल, कौन हमहूँ खा लेबौ ओतऽ रह। चल भाई लगे हम 1 मिनट नहीं रहब। घोघतै ले, घोघता घोघता, हमहूँ घोघता नहि छी, कोइ देखबो करतै तऽ नहि पूछतै। चल। हाँ केहन लागलो ओहि दिन जे एक भरि के कान में के पठा देने छलै सोना के डिजाइन, बढ़िया छलौ गे। की कहियो माय गे, देवर कमाइ है, हम एमहर बिजनेस करै छियै, सब तऽ कमाइते छियै, तऽ दिए तऽ दिए ककरा? तऽ तू माय छै, जनम देने छै, पालने छै, पोसने छै, तऽ तोरे पठा देलियौ। अच्छा ठीक है, नहीं मदद उदद हम सबके करै छी गाँव घरमे, आब सेठान छी तऽ करबै नहि, ताहि दुआरे तऽ इज्जत मिलै है। हम आ तोरे आशीर्वाद, तू आशीर्वाद दे हमर घरमे सुख शान्ति होत। कोन कुत्ता सब बजे उई उई कऽ के। ले बादमे बतियाइ छियौ, ले ले ले। अच्छा ठीक है, राखै छी ले। हाँ? ई मोटकी के देख के तऽ बुझाइ जेना हमर दियादनी है, आ ये धूमी के है। छाट खट से तऽ ओकर माथा जकाँ बुझाइ है। ए धर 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 धर, ए जा उमर, काज धंधा नहीं अहाँ सबके? आय धनी के घर देखले मांग और चलि आयल तऽ जा जा निकलो, हट निकलो, जा जा। हम अहाँके दियादनी छी दीदी। गै माय गै, गे कते रुआब सा गुमान सा गेल छलै। की भेलै? पेट्रोल पंप पे आगि लागि गेलै कि पेट्रोल पंप उड़ि गेलै? आय के सगे ई क्या है? ई हमर माय है। My God, ये बबन बिग बाबा वाली ना। क्या दियादनी बड़ मजा खुआ। कथी भेलै बबन बिग बाबे? बबन बिग बाबे भैंसी चढ़ि गेलै की? आय बेटी बेटी वो तऽ नहीं है। आय हमरा जनमैने छी से बेटी कहै छियै। हमर बेटी के दियादनी छी न। कोन दियादनी? बड़की। गै माय गे, कहिया कतनी तऽ उड़ैर गेल छलै। गे बेटी गे, सही में कहै छलै साइको। हम कहै छी बबन बिग बाबाली माय, आब कथी कहू अहाँके हम? सुनू ना, एहन हालत केना भेलै? हम तऽ कहली कोन केहन दशा कऽ देलकै, बेकरनियो से बदतर लगै छी दुनू गोरा। गे बेटी गे, गे की कहियौ अपन दुखक बात। पेट्रोल पंप पर बड़े भरोसा कैलियौ 35 लाख रुपैआ पर, से कहि कऽ हमर छोटी बहू हमरा से दगाबाजी केलकै, जम्मे सामान हमर 52 बीघा खेत हड़पि लेलकै। हमरा बेटी के दिन राति झोटा एना कऽ पकड़ैया, घिसिया घिसिया कऽ मारै छल। बेटी आब तोही सहारा छै हमरा दुनू मतार बेटी के एतै राख। अहाँके ई बात सुनि कऽ माय हमरा तऽ कोन ढंग के भैया कथी के बेटी तोहर दी आतनी का एकरे कहे है लोभ सा लाभ, लाभ सा विलाप, बुझलियै? आप हमरा शरम देबे कि न? हम भगवान छी जे अहाँके शरण आ चरण देबै। हम कतऽ के, हम तऽ कुछो नहि छी। तू कथी कहली? अहाँ हमर नुआ खिचबै। केना कहली गा? आँय? केना कहली गा? अहाँ सन सन हमरा घर में नौकर है, चाकर है। बेटी? आ बेटी कथी के अहाँके जनमल छी बेटी कहै छी? नहीं नहीं जनमल नहीं, आँय? जनमल नहीं। सुनू ना, कहल ना कथी अखनी पहिले बाजी एलियै हुआ, माछ मांस मंगा तरुआ पघरुआ कर आ माय के गुजर कर। बाप रे बा, कते दुख। हाँ। हाँ, भन्ने करे है जे करे है। छोटी बहू जे यहाँ के आयल है, हे प्रभु हे भगवान, असली मर्द के जनमल है। देखी गई, देखी केना बाजे होगा बेटी। असली महिला के जनमल है जे अहाँ सबके सुधार देलक, औकात देखा देलक। आय है अखन गोर लागे छी। ओहि दिन कथी कहने छली? आय हमरा तो नौकर करे है, एहन काम पे हम सब अच्छा, नहीं कते करे दिमाग छी। दिमाग नहीं, दिमाग नहीं, ये हम दियात नहीं रहती। देखी तक ओहि सब पर ओ ओ ओकरा तऽ कनी कनी दिमाग है बो है, काइनो ले है। अहाँ के तऽ उहा नहीं है, पूरा ई है ना, खाली है, खाली बिना दिमाग के खाली उड़े है। ना ना तोरा कहै छियौ तऽ पहिले कहिया ने कहल दियादनी के सोना के बड़की के माला चोरी नहीं कैल भेलौ। ओते दिन तोरा पठबै छियौ ओहि आप चोरी करब, मिला कऽ बोला कऽ गोर पकड़ि कऽ रह आ सोना के माला चोरी कऽ कऽ गायब चोरी कऽ ले जामे कुछो। बड़ नीक आइडिया, बड़ नीक आइडिया। ए यह बात छलै, मतलब अहाँ सब सुधरली नहीं। कुत्ता के पूंछ कहे है सीधा नहीं होय है, कतनो कुछो करी है, से है अहाँ सब कुत्ता के नंगरी छियै, कोई सीधा होबे वाला नहीं छियै। अतऽ रहबै? हाँ। ई कोनो आश्रम नहीं है से अहाँ सब अतऽ रहबै। गोर लगै छी दीदी। गोर हम अपने लगै छी। निकल ले बुद्धि, निकल ले के दियौ, तोड़ देबो देह में, कह देलियौ। निकाल तू सा जा सुधर अच्छा से। बाबा देखबा वाली। बाय, गुड नाइट। गेल कि नहीं गेल? गेल कि नहीं गेल? सेठाइन छियौ लेकिन दिमाग सेठाइनो से बेसी हौ। चोर चोरनिया सब। ओ भैया एक बारी फुसला लेलकै तऽ कथी अब बार बार हमरा बेवकूफ बनेतै? आय हे आय बबन बिगवा वाली, पेट्रोल पंप वाली, याब जे अइले ना घर में 1 लीटर पेट्रोल राखबो आ पूरा देह में आगि लगा देबो, कहि देलियौ। हाँ गई भाई गे my, blood pressure लो भऽ गेलै। हाँ उफ। नहीं चरेबो, नहीं चरेबो गाय गे, हमहूँ पढ़बो माय गे। नहीं चरेबो गाय गे, हमहूँ पढ़बो माय गे। बाबूजी से कह के हमरा धार रे धार धार। ले बाप रे बाप, केना भागल जाय ओहि खेत में? तोरा बढ़िया लगे हो ना, तोरा बढ़िया लगे हो ना। मलकाइन? मलकाइन कथी के मलकाइन रा? कथी के मलकाइन? कथी भेल, कथी भेल? हमरा बेटी के तोरा झगड़ा लगैले मलकाइन? आँय तोरा 3 बीघा दऽ देलका। बात बीघा 3 बीघा बात कथी भेल मलकाइन? पाइ पाइ जोड़ के से कहू ना। पाइ पाइ जोड़ के तोरा 10 जूता मारबो। मार बेटी मार। सब तर से जका मार खा छी। मलकाइन, मलकाइन, मलकाइन सुनू ना। ओकर फुट्टा निर्लज्जा। आँय तो तोरा मुने कथी कतबो कुछ हमरे बेटा के भऽ गेलै 52 बीघा तऽ ओकर मतार कहबै हम। आ तो कथी लेबै बाबाजी के ठुल्लू? मलकाइन हमरे में कोनो गलती नहीं। तो कोता तो कुत्ता जकाँ घूम कैला हिलबैत रहै छै। सब गलती, सब तोरे गलती हौ। कैला मलकाइन हम तो कुछो नहीं कहली, अहाँ जे कहली सएह सब ने हम केली। नहीं हम तोरा कथी कहलियै? आँय जे तो हमरा करेंट लगा दे, गोलगप्पा तो हमर पाइ फंसा दे। आँय हमरा तो बोल ना, करेंट ओहिना लगलै। तोही हमरा कहले ना जे मलकाइन सिरहन्ना तर में पेपर है, कागज है लाल पुर्जा के। नहीं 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 मलकाइन तोरे रहो, एकरे रहो, एकरा वजह से अपना सबके कुत्ता जकाँ मलकाइन पहिले बात सुनू, बात सुनू, बात सुनू। हमर नहीं, सब अहाँ छोटी बहू के करनामा है, ई सब छोटी बहू अहाँ के केलक मलकाइन। तो यदि सच्चा के नमक के सीजत दीतही त तो हमरा कहते ना हमर कने ना ना बात है है लाज नहीं लगे ओकर हिबा हमर बेटी के घर उजड़ गेल पेट्रोल पंप के चक्कर में। खबरदार भऽ गेलै। सुन बेटी, ओकरा चार्ज भेलै, अपना सबके जे लिखल से तऽ होबे करतौ। तो हिम्मत बान्हि कऽ बेटी, तोरे बुते हेतौ तो कहुना का कागज तो अपना लग आनि ले, तब तो देखिए कंगुरिया अंगुरी सने कलकतिया वाली नचलकै पूरे घर के, तऽ फेर की नहि। तब तो हम तोरा छोटियो बहू के नहीं सहबाऊ, जब तक दशा के नहीं केकरो तब नहि तक सही है। करबै। 52 बीघा में संग में ओकरो प्रॉपर्टी लिखाइली आ तब एकरा पेट्रोल पंप देते तऽ रहते आ नहीं देते तऽ जेते। हाँ चल चल छोटी बहू, छोटी बहू, कथी भेलै? बड़की मलकाइन, बड़की मलकाइन, ढिमकी मलकाइन बड़े मारलक हमरा। कैला? ओए बकरी चरबै छली हम तो। ई बुढ़िया दोनों मतार बेटी भोरे से गायब है, आ आबऽ दै छी तब खानबै ओकरा दूध। हाँ कनिया भोरे से ओकरा नहीं देखै छी, कतऽ कतऽ गेल है, कतऽ छलैया? उ कटैया चौरी के बाद में ओए बकरी चलबै छली तो मारलक हमरा। ए ई अपना बेटी घरे गेल है। वह तो नहीं तो कटैया चोरी में कथी कर जाते दुनू। अइला बास नहीं होय है त आब बेटी गाँव पर जाइ छी छियाय लागी। जाऊ ना खानबे करते दियादनी, लड़ के आयल है अपना दियादनी से। खुशी वाला बात है, अहाँ सब टेंशन नहीं लिया। वो गेल होते आ लात मार के बेल गई नहीं होती ना तब ई हो। नहीं खैनी खाइ छियै, मूंग है देखली कत दाना भेल। तू डराइ छै कि कथी भेलै? ए कतऽ चलली? तोरा सबके कथी बुझाय नहीं चिन्हबाउ? हैं हम सब कन्या छी। ओहो छोड़ दू। कोन गांव से आयल छी कन्या? लवटोली से। लवटोली से? लब के कन्या है, लब हम सब देखती है। नहीं जाइ छी दीदी गाँव। कते सुंदर कन्या है ना, एहन हम ठेक लेली। एहन कन्या के जूता से मारत है, बुझलिए? जूता भौजी से मजाक किया, मजाक। हम मजाक करै छियै तऽ रौ कैला मारै छी रे? तब तो मजाक ने करू हम। तू जेहने छै ना तेहने बेटी के बना दै छै आ तू एकर जिंदगी बर्बाद केलही की? तू मार खा के आयल है त मन फूलल है दुनू मतार बेटी के। मार खाइ के, मार खा के आयल है त मन फूलल है दुनू मतार बेटी के। मार खा के आयल छियै, हमरा थोड़े ही मारलक रे। बारल के एकर दियादनी एकरा जरना लऽ कऽ 2-3 जरना मारलक। मार तो पाछा पाछा तो तू भगली ही ना। हमरा नहीं मारलकै, हमरा छलै कहै जे माय बैठू, हम नहीं बैठल। चुप गने तोरो देखलिए खानदान के खूब नाम रोशन करै छै। हां आरो कर, ऊंचा तक कर, ऊंचा। बहु नाम रोशन नहीं करै छै। कते इज्जत रहिए गेल है? हैं इज्जत खोर जमीन हमरा सबके लौटा दू तब इज्जत बढ़ाय, नहीं त हम इज्जत सबके खर्चा खसाय। जमीन हां जमीन नहीं मिले वाला, बुझलिए? जमीन पर जे उपजल है से चल तोरा चलली कि नहीं? ओए कत कत घसकै छी तू, चल। My गाय कंड चिपेता। चल हम सब काम कर छी, सब कंडेली करिए। चल बेसी मैल कान बन चल। 52 बीघा करेंट वाली हमर मता जोर से जोर से तोर ना मुकल दे तोर। कते बढ़िया तोरी है, एक्सपीरियंस है रे भाई। हां कन्या जमीन ये है तोरू नहीं पर फारल है जमीन। ये बेटी कने बना बना बड़े काम कर, ए काम कर। गर्मी लगी, गर्मी लगे तो कई बार ठंडी लगे। हां ठंडा लगी है कन्या, बड़ ठंडा लगी है कन्या, बड़ ठंडा लगी है। अभी सब तोड़ते त अपना सब के कोन काम? चलू घरे। बस चल। ए तोड़ गए है, बड़ ठंडा लगी। ई जोरिया रात है, रात तक तोड़िए खाना रहतो बनल आबि के खा ली। अब जे रहतो बनल से खइए, ऑर्डर देल जे नहीं ठीक है तू। चल जा तक नहीं टूटत ता तक नहीं आब घरे। चल कतू जे भगली नहीं त सीधे गोरे छकैर देबू, बुझलिए? चलो चलो है नहीं कतौ नौकर के आउ एक दिन टाइम मिला कर आ गोलगप्पा के जहर दऽ के मारि देब। ई नहीं रहते तो कुछो नहीं होते। वैसे दीदी हमरा बलिया डान कर दिया, हम पोस्ट में नाम कर देबो एकर। फर्स्ट मैडम करबे। जकरे वजह से एते दुख होइए। बेटी अखनी खेरही तोर।